नमस्कार मिथिलावासी, हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलावासीके एकटा नवका ब्लॉगमे हार्दिक अभिनंदन आओर स्वागत करै छी। आउ अहाँ सब वीडियोके लास्ट बनल रही आओर पूरा देखी आओर काफी एन्जॉयमेंट होइवला यऽ। तऽ हम निकलि चुकल छी फिलहाल नवानगरके लेल। करोड़ों रुपैआके लागतसँ ई रास्ता बनि रहल यऽ माननीय सांसद गोपालजी ठाकुरके योजनाके द्वारा, जे काफी भव्य सुन्दर छै। आओर देख सकै छियै चारू साइड, दुनू साइड सॉरी, माटि काटि कऽ भरि देल गेल छै। आओर ई शायद पिचिंग हैत जे नवानगर तक जेतै, कोरथू बैंकसँ नवानगर तक, जे काफी भव्य छै आओर प्राकृतिक सेहो छै, जे अपने सब देख रहल छियै। दुनू साइड काफी सुन्दर छै। आओर एखन तऽ फिलहाल मिट्टीकरण भेल हँ। आगाँ एहिमे आशा यऽ जे पिचिंग हैत आओर जे काफी सुन्दर लगतै। आओर एकटा बुझैत हेबै अपना सब जे भोज खाइ लए जाइत रहियै, ई वएह रास्ता छियै, देख सकै छी अहाँ सब। आओर ई किछु प्राकृतिक वातावरण जे दुनू साइडसँ अहाँके देख सकै छी जे काफी नेचुरली रास्ता छै, जे अहाँ सब एकटा बुझियौ तऽ बाधोके रास्ता छै, बहुत बाध एहिसँ मिलल जुलल छै आओर काफी जादा सुन्दर छै। ई देख सकै छी पेड़ सब छै तऽ रास्ताके आओर जादा भव्य बना दै छै, जे अहाँके देखैमे नीक लगतै। आओर देख सकै छियै जे कते कते चौड़ा रास्ता भेलै हँ। सोचलहुँ बाहर बैठल लोकके याद आबि गेल हैत कि नवानगरके बड़ी दही जे होइ छै ओ काफी जादा नामी छै। आओर फिलहाल कोरथूसँ हुनकर हुनकर सबके सोझनी चलै छै। हमहूँ सब नोत दै छियै, हमरो सबके नोत दै छथि, तऽ खाइ लए जाइ छी। आओर ओ रस्ता बुझियौ आब अहाँ सबके गिरऽ पड़ऽ नहि पड़त आओर काफी जादा सुन्दर छै। आओर ई सब अहाँ सुबह सुबहके वातावरण दिलखुशके साथ देख रहल छी आओर सुनि रहल छी, जे अपना आपमे। आओर एकटा घर, नवका घर बनि चुकल यऽ। ई देख सकै छियै जे बहादुरके छै घर। एकेटा घर एखन फिलहाल आयल हँ जे मेन मोड़ी पर यऽ। आओर बता दी, ई रास्ता जे छै से काफी सुन्दर छै। तऽ वीडियोके लास्ट देखी, काफी एन्जॉयमेंट होइवला यऽ। आओर काफी दूर तक अहाँके देखायब ई रास्ताके प्रोग्रेस की छै। आओर ई देख सकै छियै तऽ आओर ई देख सकै छियै मेन मेन मोड़ छियै। आओर मेन मोड़के प्रति आओर हमर सामनेमे किछु दूर पे पाकरि गाछ देखने हेबै, जे शायद हमर बाबा सबके जमानाके छियै। कहि सकै 30-40 सालसँ ऊपर भऽ गेलै। ई पाकरि गाछ एहन छै जे बुझियौ अहाँ बाधसँ कतबो काम कए कऽ एबै, रौदायल रहबै, एतऽ जरूर आबिकऽ आदमी बैठै छथि आओर काफी आनन्द होइ छै। आओर 2 मिनट रोकिकऽ अहाँके हम बता दी जे काफी सुन्दर छै आओर काफी पर्यावरणिक दृष्टिसँ तऽ ऑक्सीजन दैते छै। आओर प्लसमे आदमी सब जे आओर ई देख सकै छियै, ओकरे समीपमे एकटा ग्राउंड छलै, जे एखन फिलहाल खेतमे कन्वर्ट छै। तऽ एतऽ हमसब क्रिकेटो खेलाइ छलियै, जे काफी सुन्दर लागै छलै। आओर ई देख सकै छियै, पर्यावरणिक बात दृष्टिकोणसँ ऑक्सीजन सेहो दै छै। आओर गाछ तऽ कोनो नहि लाभदायक होइ छै, लेकिन ई मेन रोडपर जे कहै छियै ने जे अहाँ बाधसँ कतबो काम कए कऽ एबै ने, तऽ अहाँके एहि चीजके छाहरिके आनन्द भेट जायत, जे अपना आपमे एकटा बहुत महत्वपूर्ण चीज छै। जे भी लगेने हैत, हमरा पता तऽ नहि छथि के लगेने छथि, बट कोशिश करबै जानैके आओर बीचमे वीडियो अटैच जरूर करब। तऽ वीडियोके लास्ट तक बनल रही, एहि चीजके हमरा आशा यऽ। आओर देख सकै छी, काफी जादा माटि काटि काटि कऽ भरि दुनू साइडसँ गेलै। एहिमे ठेकेदार कहि सकै, किएकि ठेकेदारके ई ई थोड़ी भेटलै कि अहाँ खेतसँ माटि काटि कऽ भरियौ, से तऽ नहि भेटलै। फिर भी ग्रामीण स्तरपर छै आओर आदमी किछु नहि कहै छै एहि चीजके, अपन ओ फायदा उठबै छथि। आओर ई सुबह सुबहके नजारा देख सकै छियै जे। चलू तऽ हमर मोन भेल, नवानगरके रास्ता एखन बनि रहल यऽ, तऽ अपने सबके एंटरटेनमेंट दिलाबी। हमर कोशिश इएह रहैए, बेसीसँ बेसी एंटरटेनमेंट भेटतै। आओर सब्र कए कऽ रहियौ। फिलहाल हमरा पास तऽ एखन दर्शक बहुत कम यऽ आओर दर्शक जुटबैके लेल अहाँके काम परफेक्ट करऽ पड़तै। आओर अहाँके काम जब समझमे आबि जेतै दर्शकके, सब्सक्राइबरके, तऽ अहाँके चैनलो ग्रो हेतै। एहि चीजके लेल अहाँके भरपूर मेहनत करऽ पड़तै। सोचबै आइए खोललियै, काल्हिए हम मतलब हमर 2 मिलियन, 1 मिलियन सब्सक्राइबर भऽ जाए, एहि चीजके लेल अहाँके बहुत स्ट्रगल करऽ पड़त। तऽ बेसी एहि बातपर जोर नहि देब हम। आओर ई अहाँ सब सुन्दरसँ नजारा देखियौ, कते भव्य छै। अपन सबके मिथिलामे छै ने माटि माटि पानि। अपन सबके तऽ ओना देखियौ, माटि आ चाहे पाकिस्तानेके मिट्टी किआ नहि रहै, मदरलैंड जे होइ छै ओ सबसँ प्यारा होइ छै। तऽ हम ई नहि कहब कि मदरलैंड ककरो खराब होइ छै, बट अपन मिथिलाके माटि पानि तऽ गौरवमय छै। अपना सब पूजामे लगभग हर हर पूजामे लगभग माटिके उपयोग करै छी आओर पानिके माँ गङ्गा मानै छी, जे माँ गङ्गा सबसँ पवित्र। देख सकल छियै, सुन्दर सुन्दर नजारा जे काफी भव्य छै आओर एकटा आओर पर आगाँ जे वीडियोमे बनल रही आओर जे काफी सुन्दर होइवला छै। तऽ देख रहल छी फिलहाल दिलखुशके प्रैक्टिस छै जे अहाँ सबके भरपूर एंटरटेनमेंट भेटै, एहि चीजके कोशिश। आओर एकटा खम्भा बनायल गेल यऽ, एगो आदमी कते सुबह सुबह, मतलब एखन तऽ फिलहाल 8 बाजि रहल छै, फिर भी ई छथिन से सुबह सुबह उठि कऽ आबि गेल छलखिन। तऽ काफी जादा मेहनती होइ छै किसान। आओर इंटरेस्टिंग फैक्ट ई यऽ जे अपना गाँवके जे हेबै ओ तऽ रास्ताके चिन्ह गेल हेबै, बाँकी जे दूर दूरके छी तऽ बाहरमे बैठल हैब, गाँवोके छी फिलहाल तऽ बाहरमे बैठल हैब, तऽ एहि चीजके ताजा याद दिला दी। अपना सब बचपनमे जे शिकार खेलाइ छलियै आओर शिकारी बन इएह छियै, जाहिमे एकटा मान्यता छै जे जुड़ शीतल पाबनिमे ने खेड़िया मारैवला। तऽ याद आबि गेल हैत कि वएह वन छियै जाहिमे काफी खेड़िया सब मिलै छलै, बहुत लोक तऽ मारितो छलै। तऽ काफी सुन्दर लागत। आओर हमर दिलखुशके पर्पस, उद्देश्य इएह छै जे काफी अहाँ सबके एंटरटेनमेंट दिलाबी हर चीजसँ, अपन माटि होइ चाहे पानि होइ चाहे मन्दिर होइ, मस्जिद होइ, गुरुद्वारा होइ, ओहिसँ इफेक्ट नहि छै। कोनो धर्म जातिके लेल एतऽ नहि बनल छै। तऽ काफी एंटरटेनमेंट भेटतै आओर कोनो कट्टरपन्थीवला बात नहि छै। ब्लॉग छै आओर काफी सुन्दर रहैवला छै। आओर देखियौ, शुरुआत जनी अहाँके थोड़ा रोस्टमे जायत तऽ आदमी कहतै की करै छै, नहि करै छै। फेर बादमे पता लगलाके बाद हँ लागि जाइ छै, यार नहि, ई बन्दा किछु ने किछु कऽ रहल छै। तऽ काफी लोग जहन अहाँसँ प्रभावित हेतै, लोकके सुन्दर लगतै, तऽ ऑटोमेटिक से अहाँके चैनलो ग्रो हेतै। एहि चीजके अहाँके वेट करऽ पड़त आओर समय लागै छै कोनो चीजके ग्रो करैके लेल। तऽ आओर ई सुन्दर सन नजारा देख रहल छी सुबह सुबह अहाँ सब। आओर पहिले कहलहुँ जे पाउडर लगबैके काम हुए ने तऽ एक बेर एहि रास्तामे आउ, जे देखियौ कतेक पाउडर, फ्रीके पाउडर छै, कोनो रुपैआ नहि लागत, मुँह उज्जर भए जायत। कोनो भैसक्रीम आइसक्रीम लगबैके नहि काज। आओर अहाँ सब तऽ ई मूड़ी देखनहिए हेबै जे नवानगर खायल जाइ छलै भोज, तऽ काफी भुतैया गाछी नामसँ सेहो प्रसिद्ध छलै। अपना सबके डर खूब होइ छलै। वएह गाछीमे फिलहाल हम एखन सुबह सुबह की डर होइके चांस नहि छै। आओर आब तऽ ओतेक बात नहि छै, पहिलुका वला बात तऽ नहि छै। तखनो देख सकै छियै जे काफी दूर दूर तक देखबै तऽ खाली बने बन भेटत अहाँके, एको किछु नहि। आओर जे काफी अपनामे एकटा जे छै से प्राकृतिक दृष्टिकोणसँ भी बढ़िआँ लागै छै, ऑक्सीजन काफी भेटत। गाँवमे तऽ अहाँ कतहु निकलबै तऽ ऑक्सीजन भेटत, कोनो दिक्कत नहि छै, जे अपना आपमे एकटा सुन्दर आओर भव्य बनबै छै, जे देख सकै छियै। आओर अपने सब वीडियोके लास्ट तक देखी, काफी एन्जॉयमेंट होइवला यऽ। नवानगर तक सैर करायब अहाँके एहि वीडियोके माध्यमसँ। आओर देख सकै छी जँ तक। आओर एकटा आओर याद आबि गेल हैत, दुर्गा पूजाके छागर पत्ता काटै लेल कटहरो चोरी करैके लेल ई बात ई कलाम फेमस नामी छलै। आओर एखनो जे दुर्गा पूजा हमर सबके होइए, ओहिमे छागर पोसऽ पड़ै छै, जे काफी अपना आपमे एकटा चोरी करैके अवसर प्रदान कऽ दै छै कटहरके पत्ता। आओर नहि किछु चोरी तऽ अहाँ सबके लागत आओर किछु चोरी, से नहि, लेकिन एकटा कटहरके पत्ता चोरी करैमे एकटा एक्सपर्ट वएह गाछ छी। तऽ काफी अहाँ सब देख सकै छियै, इहो अहाँ कटहरके गाछ छी। तऽ अहाँ सब देख सकै छियै जे अहाँ सबके याद आबि गेल हैत, अपन गाँववलाके तऽ याद आबि गेल हैत। जे व्यक्ति चढ़ि चढ़ि कऽ काटैत हेबै, हुनका सबके तऽ पक्का याद आबि गेल हैत। ई वएह गाछ छियै, अहाँ सब देख रहल छियै जे काफी सुन्दर आओर भव्य छै। फिलहाल सूटो काफी सुन्दर लागैए हमरा। हमरा अपन माटि पानिके देखैमे हमरा कोनो रोस्टसँ हमरा कोनो दिक्कत नहि यऽ। पब्लिक कतबो रोस्ट करतै, कोनो दिक्कत नहि छै। अपन माटि पानिके देखैयौ तऽ सुन्दर लगतै आओर पब्लिक प्यारो भेटै छै एहिपर। तऽ ई देख सकै छी सुन्दरसँ मोड़ी। फिलहाल बुझियौ नवानगरके आधा रास्तापर पहुँच चुकल छी हम। आओर भी इंटरेस्टिंग फैक्ट ई यऽ जे देखियौ, रास्तापर काफी जादा जङ्गल छै आओर रातिके तऽ साहस जल्दी नहि होइ छै आदमीके जाइके लेल, सोचऽ पड़ै छै अकेला रहै छथि तऽ, जे काफी अपना आपमे देख सकै छी रस्तेपर गाछ वृक्ष छै। आओर बाँस तऽ बुझियौ अपना आपके तऽ एकटा मिथिलाके लेल वरदान छै। ओना तऽ हर स्टेटमे छै, लेकिन मिथिलामे काफी जादा छै। आओर सुन्दरसँ गाछ महाराज जे छै से रस्तेपर प्रस्थान भऽ चुकल। फिलहाल एकरा हटबैके कोशिश करतै रास्तामे, तखनो भी रास्तामे तऽ बुझै छियै नोत खाए कऽ आबै छै, धाँइ धाँइ गिरल। काफी अपना आपमे एकटा एकटा बुझियौ तऽ जे छै से ने अपना सबके चिड़िया घर, कोनो घर जे कहै छै ने बाहरमे घुमैके लेल, तेहन कोनो तरहके नहि छै। अपना सब जतऽ घुमबै तऽ बुझियौ सारा चिड़िया घर छै। आओर ई डेरा भऽ गेल जे कहै छै अलख मिसरके, तऽ वएह डेरा छियै। आओर ई सुन्दर पोखरि अहाँ सब देख सकै छियै, काफी गहरा छलै, आब तऽ भरा गेलै। आओर ई कलाम तऽ काफी जादा प्रसिद्धि रहै कि तऽ बुझियौ आबिकऽ भोज अगर आबिके ने धाँइ धाँइ तऽ गिरनाइ फिक्स छै। बीच कलाम बाट रास्ता छै आओर कोनो व्यक्ति शायद पर्सनली देने छथिन, एहि चीजके हमरा पता नहि यऽ, फिर भी लागै छै किनको पर्सनली कलाम बाट रास्ता गेल छै। आओर ई देख सकै छी, काफी जादा सुन्दर छै आओर भव्य। फाइनली बुझियौ जे लगभग हम 1 किलोमीटर पीछाँ छी नवानगरसँ, जे काफी अहाँ सब देख सकै छियै। दिलखुशके साथ सुनै छी, देखै छियै। दिलखुशके दिलखुशके सोच इएह छै कि अपन मिट्टीके देखायल जाय, काफी मात्रामे, भरपूर मात्रामे लोकके एंटरटेनमेंट भेटै। की बुझलियै? दिलखुशके सोच बस एतबे छै जे लोकके एंटरटेनमेंट भेटै, जे काफी नीक लगतै आओर कामके तकर बाद मेहनतोके दामो देथिन। आइ काल्हि तऽ डायरेक्टली पैसा नहि दै छथिन। सब्सक्राइब, कमेंट, ई सब एकटा की छै? एकटा पैसा छी, वर्कके पैसा छै। लेकिन वर्क जहन अहाँके समझ तऽ अहाँके पैसा भेटतै। आओर फाइनली देख सकै छियै, ई जे नवानगरके बाद यऽ, काफी भव्य आओर सुन्दर छै। तऽ चूँकि क्षमा चाहब अहाँ सबसँ जे हम एकटा फिर रिवर्स वीडियो बनेलहुँ, कियाकि हमरा ओतऽ पता लागल एकटा अजीब चीज छै, जे काफी अपना आपमे एकटा सुन्दरता छै। पोखरि पहिले बहुत गहीँर छलै, जे पोखरि नामी छियै। ई अपन गाँवके हेबै ने तऽ ओ देखने हेबै। आओर अलख मिसरके डेरा तऽ जनिते हेबै, जे काफी पहिले प्राचीन छलै। एकटा नवीनगरके वासी छलै, ओ बतेलथि जे ओ काफी पोखरि सुन्दर छै, जे आब शायद भरा गेल। चलू, नियरसँ देखायब। वीडियोके लास्ट तक बनल रही। अन्दाजसँ एखन चक्रोही बना देल गेलै हँ आदमी सबके बैठेके लेल, जे अपना आपमे काफी सुन्दर छै आओर भव्य छै। आओर ई देख सकै छियै, जँ चक्रोही देखैत हेबै तऽ काफी दूर तक बनायल गेल छै, जे अपना आपमे एकटा बहुत सुन्दर छै। आओर अहाँ ई देख सकै छियै, इएह एकरे कहै छै अलख मिसरके डेरा। आओर एतऽ सदैव कल एकटा तऽ रहिते छै, जे पानि पानि पीबाक लेल। देख सकै छी। आओर ई वएह पोखरि छियै, जे काफी सुन्दर छै आओर भव्य छै। देख सकै छियै कल। फिलहाल ई वएह पोखरि छै, जे बहुत आदमी सब डूबिओ कऽ मरल छै। तऽ काफी पहिले बहुत गहीँर छलै, आब तऽ भराइ भरा गेल छै, तऽ ओतेक गहीँर नहि छै। तखनो अहाँ सब वीडियो थोड़ा लम्बा हो गेलै रहऽ, तऽ तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली आओर जय हिन्द। सोचलहुँ दोसर वीडियोमे अहाँके जरूर कवर करब। तऽ ई वीडियो बुझियौ फिलहाल अलख मिसर डेरा तक कवर भऽ गेलै। कोर्थूसँ, कोर्थू प्रोजेक्ट गर्ल स्कूल जे यऽ, ओतऽसँ अलख मिसर डेरा लग। आओर नेक्स्ट वीडियो एतै, हमरे चैनल पर एतै आओर काफी अहाँ सबके सुन्दर लगतै। तऽ जय मिथिला, जय मैथिली। ई भऽ गेलै अलख मिसरके डेरा, जे काफी अहाँ सबके सुन्दर लागल हैत। तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लेब, कमेंट कऽ देबै, लाइक कऽ देबै। आओर कतऽ देखैके यऽ तऽ सेहो एक बेर बता देब, तऽ हमर प्रयास रहतै जे अहाँ सबके जरूर देखायब। आओर काफी भाइके प्यार दियौ, सपोर्ट करियौ, आगाँ जाहिसँ बढ़तै।